इएह ठुनका मैथिल जखन सूरतमे जाकऽ डायमंड कटिंगमे या फेर ओहिठाम जे कपड़ाके डस्ट हुनका सभक नाकमे जाइ छनि या फेर कतहु जाकऽ औरंगाबादमे चलि जाइ छथि या फेर अलग अलग महाराष्ट्र या फेर झारखण्डके अलग अलग जगहपर जाहिठाम सीमेंटके कारोबार होइ छै ताहिठाम जाकऽ वएह फैक्ट्रीमे जखन काज करै छथि तऽ हुनका सबके कोनो दिक्कत नहि होइ छनि। तऽ ई हमरा सभक प्रवृत्ति अइ जे काज नहि करब आओर जँ काज भऽ रहल छै तऽ तकरा जे छै से टाँग खींचब। जखन आदमीके जेबी खाली रहै छै तखन ओकरा टका चाही, परिवार चलेबाक लेल टका चाही आओर टका जँ अपना घरमे भेटै, अपना जगहपर भेटै, अपना जिलामे भेटै तऽ एहिसँ नीक अपना राज्यमे भेटै तऽ एहिसँ नीक कोनो बात नहि भऽ सकै छै। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर आओर हम छी ललित नारायण झा। एखन हमरा सब लोहट चीनी मिलके जे ई परिसर छै ताहि परिसरमे हमरा सब ठाढ़ छी। हालाँकि ई तऽ बस एकटा अवशेष मात्र कहि सकै छी या स्मृति मात्रमे ई चीज रहि गेल छै जे एहिठाम कहियो लोहट मिल छलैए, लोहट चीनी मिल छलैए। ई परिसर जे छै से बियाडा एक्वायर कऽ लेने छै आओर जखन लोहट चीनी मिलके जे पार्ट कल पुर्जा छलै ओ कटि खोटि कऽ अर्थात स्क्रैपिंग कऽ कऽ ओकरा बेच देल गेलै, ताहिके बाद एहिठाम एकटा हमरा सबके उत्साह, एकटा आश चीजके जगल छल जे बिहारमे एथेनॉलके एहिठाम एकटा फैक्ट्री लगैके लेल जा लगबाक लेल जा रहल छलैए आओर हमरा सब बड़ा प्रसन्न भेल रही जखन ई खबरि हमरा सबके भेटल छल आओर हमसब बहुत जोर शोरसँ एहि न्यूजके उठेने रही जे एथेनॉलके एकटा कंपनी जे गुजरात बेस्ड कंपनी रहै, एहिठाम ओहि कंपनीके शुरुआत, शिलान्यास कमसँ कम जे छै से शुरुआत होइके जे पहिल चरण होइ छै कोनो चीजके, शिलान्यास एहिठाम भऽ गेल रहै। तकरा बाद हमसब उम्मीद केने रही जे ओ कंपनी एहिठाम एतै आओर एथेनॉलके एहिठाम फैक्ट्री लगतै आओर हमरा सभक जे लोकसब जे बाहर जा रहल छथि नौकरी चाकरी करैके लेल तऽ ताहिमे किछु प्रतिशत लोकके अपना घरमे नौकरी भेट जेतनि, रोजगार भेटतनि, ओसब एहिठाम काज करता। लेकिन ओ प्रोजेक्ट जे छै से अधरमे लटकल रहि गेलै। एखन टटका अपडेट जे अपने सब पिछला किछु दिन पहिले देखने हेबै, बिहारके जे उद्योग एवं पर्यटन मंत्री छथि नीतीश मिश्र, ओ एकटा बहुत पैघ खुशखबरी देने रहथिन एहिठामसँ जे लोहट चीनी मिलके जे परिसर छै ताहिमे जे के लक्ष्मी सीमेंट जे छै से अपन एकटा प्रोसेसिंग यूनिट एहिठाम लगाबऽ जा रहल छै आओर तकर पहिल चरणमे 500 करोड़के इन्वेस्टमेंट करऽ जा रहल छै कंपनी आओर एहिठामसँ जखन ओ काज हेतै तऽ ताहिके बाद लगैए जे बहुत गोटेके एहिठाम रोजगार भेटतनि आओर ई जे क्षेत्र छै ई क्षेत्र समृद्ध हेतै। तऽ कुल मिलाकऽ बात ई छै जे जे अपडेट ई अपडेट इएह अइ जे लोहट चीनी मिलके जे कैम्पस छै, जे कम्पाउंड छै, ताहिमे जे इथेनॉलके फैक्ट्री लगैवला रहै ओ कम्पनी तऽ एहिठामसँ चलि गेलै, काज नहि केलकै, मुदा जे के लक्ष्मी सीमेंट जे बहुत नमहर कम्पनी छै ओ अपन प्रोसेसिंग यूनिट जे छै से एहिठाम लगाबऽ जा रहल छै आओर तकरा पहिल चरणमे 500 करोड़के इन्वेस्टमेंट कम्पनी केलकैए। बिहार सरकारके सङ्गे उद्योग विभागके सङ्गे MOU sign भेलैए आओर ताहिके बाद एहिठाम आब काज शुरू हेतै। तऽ ई एकटा बड्ड नीक जे छै से खबरि छै। हालाँकि जखन मंत्री नीतीश मिश्र एहि न्यूजके साझा केने रहथि तखन बहुत गोटा जे मैथिलके प्रवृत्त छनि, जे स्वभाव छनि छेटारोपण करबाक, से बहुत गोटा ओहिपर कमेंट जाकऽ केने रहथिन जे एहिठाम अगर प्रोसेसिंग यूनिट सीमेंटके लगतै तऽ लोकके दिक्कत भऽ जेतै, एहिठाम प्रदूषण फैल जेतै, बहुत रास एहन तरहक बात भेलै। बहुत अड़चन हमरा दृष्टिए जे छै से लोकसब जाहि तरहक ओहिमे कमेंट करै छलखिन हेँ ताहिके बाद ओहिमे एकटा चीज नजरि आयल जे किछु गोटा एहि बातसँ बहुत असन्तुष्ट छथि जे एहिठाम सीमेंटके फैक्ट्री लागि जेतै, पंडौलमे जे साबी लेदर काज कऽ रहल छै ताहिठाम चमड़ाके व्यवसाय केना कोनो ब्राह्मण कऽ सकै छथि या फेर एहिठाम कथी माल जालके खालके व्यवसाय हेतै। तऽ एहन तरहक कमेंट्स लोकसब कऽ रहल छथिन। लेकिन इएह ठुनका मैथिल जखन सूरतमे जाकऽ डायमंड कटिंगमे या फेर ओहिठाम जे कपड़ाके डस्ट हुनका सभक नाकमे जाइ छनि या फेर कतहु जाकऽ औरंगाबादमे चलि जाइ छथि या फेर अलग अलग महाराष्ट्र या फेर झारखण्डके अलग अलग जगहपर जाहिठाम सीमेंटके कारोबार होइ छै ताहिठाम जाकऽ वएह फैक्ट्रीमे जखन काज करै छथि तऽ हुनका सबके कोनो दिक्कत नहि होइ छनि। तऽ ई हमरा सभक प्रवृत्ति अइ जे काज नहि करब आओर जँ काज भऽ रहल छै तऽ तकरा जे छै से टाँग खींचब। भऽ सकै छै एहि कमेंटपर सेहो आबिकऽ बहुत गोटा कहता जे ई गोदी मीडिया छै तेँ एहि तरहक काज कऽ रहल छै। तऽ ईसब चीज जे कहनिहार छथि ओ कहबे करता, मुदा जखन आदमीके जेबी खाली रहै छै तखन ओकरा टका चाही, परिवार चलेबाक लेल टका चाही आओर टका जँ अपना घरमे भेटै, अपना जगहपर भेटै, अपना जिलामे भेटै तऽ एहिसँ नीक अपना राज्यमे भेटै तऽ एहिसँ नीक कोनो बात नहि भऽ सकै छै। आइ दिन हमरा सब देखै छियै जे एहिठामसँ बसमे लोक लादि लादि कऽ अपना सभक लोकसब जा रहल छथि आओर ओ जे छै से कतहु हाईवे एक्सीडेंटमे, कतहु कोनो एक्सीडेंटमे मारल जाइत छथि। तऽ ट्रेनमे आब पाबनि तिहारवला समय छै, देखू कोन तरहे भेड़ बकरी जेना लोकसभ जे छै से भेड़ बकरी जेना ओहिठाम ठुसि ठुसि कऽ अबै छै। शौचालय तकमे लोकसभ सुतल पड़ल रहै छथि। ओहन परिस्थितिमे जँ किछो गोटाके जे कि लक्ष्मी सीमेंट या फेर उद्योग विभाग जे उद्योग विभाग जे काज कऽ रहल छै आओर ओहि लोकसभके अगर रोकि सकैए, तऽ हमरा लगैए जे बड़ पैघ ई उपलब्धि भऽ सकैत छै। तऽ तैँ बहुत आवश्यक छै जे अपना जगहपर रोजगार भेटै, आओर ओहिमे अगर कोनो कम्पनी इन्वेस्ट करैके लेल अपना जगहपर अबै छै तऽ ओकर स्वागत हेबाक चाही। उद्योग विभाग खास कऽ जहियासँ नीतीश जी अयला हे, नीतीश मिश्र जी अयला हे, बहुत तेजीसँ डे टू डे के हुनकर प्लान छनि। दू दूटा जवाबदेही हुनका लग उद्योग आओर पर्यटनके छनि, दुनूमे बहुत शानदार काज कऽ रहल छथि। आओर ई जे अपडेट छै, ओ अपडेट इएह छै जे एहिठाम 500 करोड़के जे के लक्ष्मी सीमेंट इन्वेस्ट करऽ जा रहल छै। ई एकटा सुखदगर गप हमरा सबके देखना जा रहल अइ, आओर उम्मीद करै छी जे जल्दिए एहि कम्पनीके जे काज छै से एहिठाम ओकर जे सिलसिला छै से शुरू हेतै, कम्पनीके यूनिट सेहो एहिठाम लगतै, आओर तकरा बाद हमसभ अपना सभक लोकके जे छै से एहिठाम रोजगार पबैत, रोजगारके अवसर पबैत जे छै से देख सकै छियै। तऽ बनल रहू मिथिला मिररके सङ्ग, आओर मिथिलाके विकाससँ जुड़ल जे बहुत रास खबरि छै से समय दर समय हमरा सब लऽ कऽ अबिते छी आओर अहिना लऽ कऽ अबैत रहब। ता धरिके लेल बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।